सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते। सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु माँ कश्चित् दुर्भाग भवेत्। आइ बाथो मैया के प्रांगण में बाथो वाली मैया के बाथो माँ मैया जगत जननी जगदम्बा के। विभिन्न मंदिर के इतिहास अपने सबके लगातार देखाबैत आबि रहल यऽ, ताहि बीच हमसब उपस्थित भऽ गेल छी एखन बाथो गाँवमे। आओर एहिठमा लगभग 5 सालसँ जे छै से भव्य दुर्गा पूजा शुभ आयोजन होइत एलैए। चूँकि लगभग सब गाममे हमरा सबके देखैके लेल आब भेट रहल यऽ जे दुर्गा पूजा ओहिठमा मनायल जाइ छै। शारदीय नवरात्रा माँके आगमनक खुशी मनायल जाइ छै। नमस्कार, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। आइ हमसब बेनीपुर के बाथो गांव में छी, बेनीपुर प्रखंड के बाथो गांव में। और एहिठमा देख रहल छी ई भव्य माँ के दरबार में छी। शारदीय नवरात्रा चलि रहल छै, आइ नवम दिन छै। और विभिन्न जगह से विभिन्न दुर्गा पूजा पंडाल के विभिन्न मंदिर के इतिहास अपने सबके लगातार देखाबैत आबि रहल यऽ, ताहि बीच हमसब उपस्थित भऽ गेल छी एखन बाथो गाँवमे। आओर एहिठमा लगभग 5 सालसँ जे छै से भव्य दुर्गा पूजा शुभ आयोजन होइत एलैए। चूँकि लगभग सब गाममे हमरा सबके देखैके लेल आब भेट रहल यऽ जे दुर्गा पूजा ओहिठमा मनायल जाइ छै। शारदीय नवरात्रा माँके आगमनक खुशी मनायल जाइ छै। सब प्रकारसँ कहावत छै यथाशक्ति तथा भक्ति, जाहिठमा जाहि हिसाबसँ सहयोग रहै छनि सब गोटाके ताहिठमा ताहि हिसाबसँ दुर्गा पूजा मनायल जाइ छै। हमसब एखन बाथोमे छी आओर एहिठमासँ अहाँके सहयोगीके कहबनि कनि आगू आबथि आओर पेन कऽ कऽ अहाँके माँ सबके जे माँके प्रारूप छनि से देखेबाक प्रयास करता। चूँकि एहिठमा देख रहल छियै विभिन्न देवी देवता सब अगल बगलमे सेहो छथि, लेकिन माँ महिषासुर मर्दनी साक्षात जे छै से विशाल रूपमे एहि जगह पर मे विराजमान छथि, जे सामने अहाँके ओहिना देखाइत हैत जे अपन त्रिशूल लऽ कऽ महिषासुरके जे वध केने छथिन से दृश्य जे छै से एहिठमा एहि मूर्तिमे दर्शायल गेलैए। ई भव्य रूप जे छै से अहाँ सबके हम लगातार देखेबाक प्रयास कऽ रहल छी। हालाँकि विभिन्न जगहसँ चाहे ओ शक्तिपीठ छै जे जगह तहू जगहसँ अपने सबके लगातार देखेबाक प्रयास केलहुँ यऽ। आओर जाहिठमा मूर्ति बनि रहलखिन यऽ, चाहे ओ दरभंगाके विभिन्न पंडाल होइ, पूजा पंडाल होइ, या विभिन्न गाँवके दुर्गा पूजाके ओ पंडाल होइ, सबटा चीज अपने सबके लगातार देखाबैत आबि रहल छी। तऽ आइ एहिठमा पहुँचल छी बेनीपुर प्रखंडक बाथोमे आओर किछु कमिटीके सदस्य सब सङ्गे हमसब बातचीत करब जे आखिर एहि पूजाके की कहियासँ पूजा भऽ रहल छै, की केना एहिठामका तैयारी भऽ रहल छै, कतेक दिनसँ ई सब तैयारीमे लागल छथि, ई सबटा चीज जे कमिटीके सदस्य छथि, पूजा समितिके सदस्य, हिनका सब सङ्ग हमसब बातचीत करै छी। एखन हमर सबके उपस्थिति बेनीपुर प्रखंडके बाथो गाँवमे और भव्य दुर्गा पूजा जे छै से नवरात्रिके समय चलि रहल छै और भव्य दुर्गा पूजा भऽ रहल छै। हमसब एखन छी आ हमरा सबके सङ्ग किछु पंडीजी सब छथि, हिनका सब सङ्ग हमसब बातचीत करब। पंडित जी, एहिठमा दुर्गा पूजा कतेक दिनसँ लगभग भऽ रहल छै? सबसँ पहिले अहाँके धन्यवाद। एहिठाम अहाँके ई हमर चारिम वर्ष छी, लेकिन 5 सालसँ एतऽ भऽ रहल छै दुर्गा पूजा और बड़ा भव्यसँ ई नवयुवक समिति जे छथि से खूब ढङ्ग ढङ्गसँ विधि विधानसँ पूजे टा करबै छथि, से विधि विधानसँ करबै छथि। एतऽ कोनो तरहक आडम्बर कोनो प्रोग्राम इत्यादि पर जोर ई सब फोकस कम दै छथिन। मैयाके 10 दिन तक खूब तन मन धनसँ सब कमिटी आओर समस्त ग्रामवासी विधि विधानसँ पूजा अर्चना करै छथि। आइ नयम दिन छियै तऽ एहिठमा की केना मानि लिअ आदमीके चहल पहलसँ की अहाँके बुझल कते दूरके आदमी सब लगभग एलखिन यऽ? लगभग 5-7 कोसके आदमी सब एतऽ एलखिन हन आओर अन्य अन्य गाँवके सेहो एलखिन हन। आइ मैयाके नवम दिन त्रिशूलनी पूजा भेलनि हन। त्रिशूलनी पूजा मैया सब शक्तिमे नवम दिन जे मैयाके छनि से सिद्धि पूजा होइ छनि। आइ मैयाके दरबारमे आबिकऽ जे भी कोनो कामनाके लेल जे भी भक्त मैया सब आराधना करै छथिन ओ मैया पूरा करै छथिन। तकर बाद सङ्गे सङ्ग सन्ध्या बेलामे हवन हेतनि। अच्छा, नवम दिन पूजाके की विशेषता छै? मानि लिअ जेनाकि सब दिन हम सब सुनै छियै जे प्रथम दिन अलग रङ्गसँ अलग तरीकासँ पूजा होइ छै, दोसर दिन अलग, तेनाही सब दिन सब, तऽ आइ नवम दिन छै तऽ अजुका पूजाके की महत्व छै? आइ सिद्धिदात्रीके पूजा छै। नवम दिन सिद्धिदात्रीके पूजा होइ छनि। सिद्धि मतलब सब चीजके लेल जे कोनो कामनाके लेल भक्त आबै छथिन हुनका सिद्धि प्राप्ति भऽ जाइ छनि। सिद्धिदात्री नाम छियै नवम दिन माताके। चलू, बहुत सुन्दर। एखन हमसब जे छै से पंडीजी संगे बात केलहुँ आ हमरा सब अहाँ एहिठमा दुर्गा सप्तशतीके पाठ करबै छी? करै लए आयल छी। अपने अध्यक्ष छियै एहि पूजा समितिके, अपनेके शुभ नाम की? चौधरी कुंदन कुमार राय। ई हमरा सबके सुनयमे आयल हँ जे 5 सालसँ एहिठमा पूजा भऽ रहल छै, तऽ एकर की केना मानि लिअ अहाँ सबके की विचार भेल छल जे एहिठमा पूजाके शुरुआत केलियै? भैयाके एकाएक कृपा जे एतऽ आबि गेलखिन, एकाएक प्रोग्राम बनि गेलै दुर्गा पूजाके। हमसब राजेश बाबाके ई माँ दुर्गाके प्रतिमा बैसायल कयल छै आ उएह हमरा अध्यक्ष बनेलखिन गाँवके साथ, आओर हम ओहि 5म साल आइ निभा रहल छी मैयाके। सब साल जेना होइ छै ने, एकटा आदमीके विचार होइ छै जे मानि लिअ जे एहि साल हम केलियै तऽ एहिसँ नीक अगिला साल करियै, तऽ एहिसँ नीक फेर अगिला साल, ताहि हिसाबसँ करियै। तऽ एहि अहाँ सबके मोनमे की एहन मानि लिअ कोनो प्रारूप एहन हैत जे एहिबेर जे छै से ई एना तैयारी करियै, लेकिन किछु एहिमे मानि लिअ नीक ग्रामीणके तरफसँ अहाँ सबके सहयोग केहन रहल हँ? गाँवके सहयोग बहुत सुन्दर रहलै। गाँवा लोकसब हमरा तन मन धनसँ सहयोग करै छथि आओर हर साल मैयाके भव्य पूजा होइत जा रहल छनि। ई 5वां साल पूजा छलनि। एहिबेर मैयाके की कहै छै कृपा हेतनि तऽ अथी मन्दिरके निर्माण सेहो हेता। प्रमुख साहेब सेहो आबि कऽ कहलथि हन जे हम मन्दिरके निर्माण करबायब। गोपालजी ठाकुर सांसद सेहो कहलथि हन जे हम करबायब। बेसी उम्मीद जे एहिबेर मैयाके 5वां मन्दिरके स्थापना भऽ जेतनि। यानी ई एकटा ओ जे छै से बहुत नीक खुशखबरी अहाँ कहलहुँ यऽ जे एहि साल जे छै से एहिठमा भव्य माँ दुर्गा जीके मन्दिरके निर्माण भऽ जेतै। चलू, बहुत नीक। आ सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु माँ कश्चित् दुर्भाग्य भवेत्। आइ बाथो मैया के प्रांगण में बाथो वाली मैया के, बाथो माँ मैया जगत जननी जगदम्बा के। बाथो मैया के प्रांगण में ई शारदीय नवरात्रा 2023 के अवसर पर आइ नवमी तिथि में त्रिशूलनी मैया के पूजन के अवसर पर हम इएह कामना करै छियनि जे मैया हिनका दरबारमे जे एलखिन, जे नहि एलखिन, जे किछु देलखिन, जे नहि किछु देलखिन, जे कोनो तरहे फूल पत्ती माला बेलपत्र से मैयाके सेवा केलखिन, मैयाके नाम लेलखिन या घरोमे रहैत मैया जगत माता छथिन, सबके कल्याण करथिन, सबके सुखी करथिन। सर्वे भवन्तु सुखिनः, ताहि दुआरे कहल जाइ छै सबके आरोग्य रखथिन। ठीक छै, सबके धन धान देलखिन। जिनका पुत्र नहि छनि हुनका पुत्र दन, जैसे हुनकर वंशके वृद्धि है। मैयाके बहुत कृपालु छथिन। हिनका दरबारमे आइ तक 5म साल छै, एखन तक बहुत कबुला पाती भऽ गेलै हन। कते लोक बाहर बाहरसँ आबै छै, जिनका पुत्रहीन नहि छनि हुनका पुत्रो मिलल हन। कते आदमी दण्डो प्रणाम दै छै, लोटो कटनाइ स्टार्ट भऽ गेलै हन। तऽ मैयाके बहुत बढ़िआँ अथी छनि, हुनकर बहुत कृपा छनि विशेषतः। बहुत नीक। एखन हमरा सबके चूँकि जाहिठमा जाइ छी हमरा सबके ई चीजके सुनैके लेल भेटैए जे माँ सङ्गे माँसँ जे भी भक्त जे चीज माँगै छथि हुनकर ओ कामना पूर्ण होइ छै। ई हम एहि दुआरे एहिठमा एहि शब्दपर हम अहाँके जोर देबऽ चाहब जे दुनिआँके कोनो एहन चीजे नहि छै जकरा माँ पूरा नहि कऽ सकै छथि, चाहे ओ किछु भी होइ। चूँकि माँ हमसब जे छै से मानि लिअ प्रॉपरली हम अपन बात कहै छी, हम दुर्गा जीके देवीके रूपमे नहि पूजै छी, हमेशा माँके रूपमे छै। चूँकि हमरा सबके जखनसँ ज्ञान भेल हन, जखन दुर्गा जीके फोटो देखलियै तऽ माँ हमरा सबके इएह सिखेलखिन जे माँ छथिन। आओर माँ अगर कतबो विपत्तिमे आदमी रहै छै ने, आओर अगर मोनसँ एक बेर याद कऽ लेतै तऽ ओहि कालमे इएह टा एहसास होइ छै अपना आपके जे ओहि विपत्तिसँ माँ आङ्गुर पकड़िकऽ हमरा बाहर निकालि रहल छथि। ई बहुत जे छै से बहुत बड़का हमरा सबके लेल एकटा उपलब्धि कही जे हमसब दुर्गा जीके सब देवताके भगवानके रूपमे पूजै छी, लेकिन दुर्गा जीके माँके रूपमे पूजै छी। आओर माँके शब्दक अगर हमसब बात करी तऽ एकर जे छै से जे किछु भी हम कही तऽ ओ शब्दे कम भऽ जेतै, हम एहिठमा निशब्द भऽ जायब। चूँकि माँ दया करुणा जतेक शब्द होइ छै ताहि सब शब्दके एकटा शब्द कहि दियौ अहाँ माँ, तऽ ओ सब शब्द पूरा भऽ जाइ छै। आउ अपने सबके माँके दर्शन कराबै छी, माँके जे भव्य रूप छथि हुनकर अपने सबके दर्शन कराबै छी।